आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। अखन चैत महीना चलि रहल छै। आब 2-3 महीना के बाद प्रत्येक साल के बात करी तऽ अखाड़ साउन महीना में अतुका जनता बाढ़िसँ प्रताड़ित बनैत आबि रहल छै। बाढ़ि नियंत्रण के लेल सरकार बहुत काज कऽ रहल छी, कहि रहल छै, लेकिन परिणाम में या ग्राउंड में ओ चीज नहि देखल जाइ छै। प्रताड़ना के अवस्था वएह छै, क्षति वएह छै, जनधन के क्षति वएह किस्मसँ भऽ रहल छै। एहि पर काबू पाबऽ सरकार किया नहि सकि रहल छै? 2-3 महीना बाकी छै, पूर्व तैयारी किया नहि कयल जाय? अहू पर काज कहै छै सरकार कऽ रहल छी, लेकिन पूर्व तैयारी कयल जाइ छै, लेकिन जखन बाढ़ि अबै छै तखन सब तैयारी सब असफल भऽ जाइ छै। आइ एहि विषय पर केंद्रित भऽ कऽ बातचीत करब। एकर संग संगे जे हमरा अहाँके शहर अव्यवस्थित किया छै, अहू विषय पर बातचीत करब। एकर बाद आओर किछु समसामयिक विषय पर बातचीत करब। एक गोटे विज्ञ छै जे 30 सालसँ अमेरिकामे रहि रहल छै, ओ बाढ़ि नियंत्रण तथा व्यवस्थापनमे ओतऽ काज कऽ रहल छै। जनकपुरके छथि, आइ हुनकासँ बातचीत करब। ओ छथि ललित झा। हुनकर परिचयके बात करी तऽ ओ एन्टाके संस्थापक सदस्य, जे अमेरिकामे एकटा मधेसीके हक हितके लेल स्थापना कयल गेल छै एन्टा, तेकर संस्थापक सदस्य सेहो छथि। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। ललित जी, कार्यक्रम स्वागत छै। बहुत बहुत धन्यवाद। जाहि हिसाबसँ अपना अपनेके विज्ञता छै बाढ़ि नियंत्रण तथा व्यवस्थापनमे, अपने लम्बा समयसँ 3 दशकसँ ओतऽ काज कऽ रहल छी एहि सेक्टरमे। शुरुआत हम इहे बातसँ करब कि ओतऽ अपने जे काज करै छी ओ केहन किस्मके काज छै? हाँ, हम आंसर देब ओहिसँ पहिले हम दर्शक वृंदके प्रणाम नमस्कार करऽ चाहै छी। हमरा बड़ा खुशी अइ, हम जनकपुर बराबर अबै छी। हम एहिठामसँ सरस्वती स्कूलसँ पास केने छी आ अपन मातृभूमिमे आबऽमे अबै छी तऽ बड़ा खुशी हुए। आ जे काज करै छी ओहिठाम ताहिके बारेमे किछु विवरण केना ओहो मौकाके लेल बड़ा खुशी भऽ रहल अइ। तऽ अपने कहलियै हम 30 वर्षसँ छी ओहिठाम। हम तऽ पहिला 3 साल तऽ ओहिठाम पढ़लहुँ, एहिठामसँ बैचलर केने रही, तकर बाद 2 साल केलहुँ सरकारी नौकरी, तकर बाद पढ़ऽ गेलहुँ ओहिठाम। तऽ हमर प्रोफेशनल करियर अहाँके 1994मे शुरू भेल ओहिठाम। पहिलका नौकरी इंजीनियरिंगमे, हँ। आ पहिल नौकरी हमर रहै अहाँके स्थानीय लोक ओहिठाम लिंकन छै जाहिठाम रहै छी, स्टेटके नाम छै नेब्रास्का आ ओकर राजधानी छै लिंकन। तऽ ओहोठाम नगरपालिकाके ऑफिस होइ छै, तऽ ओहीमे हम काज केलहुँ। ओहिमे अहाँके ओहिठमनके नगरपालिकामे अलग अलग विभाग रहै छै, सड़कके लेल नगरपालिकाके सड़कके लेल, नगरपालिकाके पानिके लेल, नगरके ढलके लेल, तहिना नगरपालिकामे बाढ़ि ताढ़ि अबै छै, प्लानिंग केना कयल जाय ओकरो अलगे डिपार्टमेंट छै। तऽ ओहीमे हम काज केलहुँ। तऽ 6 साल ओहिठाम काज केलहुँ आ बहुत बहुत सिखलहुँ ओहिमे। आ तकर बाद 6 सालके बाद प्राइवेट सेक्टरमे एलहुँ कंसल्टिंग, आ ओहिमे हमरा मौका भेटल ओहि शहरसँ बाहर काज करैके सेहो। शहरेमे पहिलुका 6 साल शहरेमे काज करी आ तकर बाद मौका भेटल हमरा प्रदेश लेवलमे 1-2 टा आओर नजदीकवला प्रदेशमे। तऽ ई हमर बैकग्राउंड भेल। तऽ बेसीसँ बेसी काज जब रही पहिलकामे तऽ रहै प्लानिंगवला काज रहै, जे भाय अहाँके धीरे धीरे पॉपुलेशन बढ़ै छै, हँ, ओ कतऽ आदमीके कतऽ रहऽके चाही, कतऽ घर बनाबऽके चाही, कतऽ नहि बनाबऽके चाही, कतऽ सुरक्षित छै, तऽ ओहि हिसाबके अहाँके प्लानिंग ओहिठाम सिस्टम छै। तऽ ओहि बाढ़ि नियंत्रण बाढ़ि व्यवस्थापनके काजके रिस्पॉन्सिबिलिटी इहो छै जे एकटा नक्शा बनबियौ चाहे मैप बनबियौ, जेकि अहाँ सिटीजन सबके पब्लिकके जानकारी दऽ सकै छी, देबऽ पड़त जे ई ई एरियामे अहाँके बेसी बाढ़ि अबै छै, हँ एहि एरियामे बनायब तऽ अहाँके क्षति हैत, एहि एरियामे। ओतबे नहि, अहाँके नियमो बनायल रहै छै कते ठाम। अहाँके स्थानीय एक्चुअली नियम अहाँके केंद्रीय लेवल पर रहै छै, स्थानीयके लगाबऽ पड़ै छै जे अहाँके घर बना सकै छी कि नहि बना सकै छी, ई सब। तऽ ओ एकटा काज रहै। आ तकर एकटा तऽ ओ भेलै कि घर कतऽ बनेबै नहि बनेबै, एहि पर फेर चर्चा करबे करबै अपना सब। विशेष कऽ बाढ़ि जे अबै छै ने तऽ ओकरा नियंत्रणके लेल जे प्रयास ओहि विषयमे अपनेसँ काज केने छियै, तऽ ओहि विषयमे कहल जाय कि ओतऽके ट्रेंड केहन छै, ओतऽ नियंत्रणके काज कतेक सफल होइ छै? सरकार तऽ ओतऽ योजना बनबैत होतै ने। एकदम बढ़िया क्वेश्चन पुछलहुँ हँ। तऽ हम जे रहै छी ने नेब्रास्का, ओहिके बगलेमे हमर एक दूटा प्रोजेक्ट जे करै छी, ओकर ओ रिले छै मिजोरी रिवर कहै छै। मिसिसिपी अपने हम स्कूलमे पढ़ी, मिसिसिपी मिजोरी रिवर, बुझलियै? तऽ मिजोरी रिवर जे छै, अहूठाम स्कूलमे पढ़ने हेबै, तऽ नॉर्थ अमेरिकाके सबसँ बड़का 4000 किलोमीटर लम्बा नदी छै। आ कम्पेरिजनके हिसाबसँ अहाँके गंगा गंगा नदी छै 2500 किलोमीटर, तऽ बहुत नम्हर नदी छै। तऽ बाढ़ि अहाँके करीब 150 200 साल आदमी सब जे आबऽ लगलै, बैसऽ लगलै नदीके किनारे, तऽ बहुत अहाँके पॉपुलेशन वाला एरिया अहाँके नदी किनारेमे छै। हँ, लाखक लाख आदमी सब रहै छै। तऽ ओहि नियंत्रणके जब पहिले तऽ आदमीके जाय ला जाय ला पानी जहाज जकाँ बोटसँ जाय आदमीके, रोड सब नहि बनल रहै ताहि दुआरे। आ जब जे रोड सब जे बनि गेलै, तकर बाद तऽ पानिके कोनो काज नहि रहै, मतलब पानी जहाजवला जाके। तऽ आब बाढ़ि अबै छै, तऽ बाढ़िके नियंत्रणके लेल ओहि ओहि मिजोरी रिवरके बात कहै छी, करीब 50-60 साल पहिले यूनाइटेड स्टेट्स गवर्नमेंट छओटा बड़का वही नदीमे छओ जगहमे बड़का बड़का कथी कहै छै, जलाशय कहै छै, तऽ डैम करीब अहाँके सैकड़ो स्क्वायर किलोमीटरमे बड़का बड़का डैम बनेने, जे अहाँके पानि जे अबै छै तऽ कंट्रोल करतै, तकर बाद से कनि कम निकालतै तऽ दोसर डैममे रहतै। तऽ ओ अहाँके पानिके नियंत्रण करऽके लेल एक बाँध बना, बाँध नहि, कथी, जलाशय, डैम कहै छै ओहिठमा, से बनल बनल छै ओहि नदीके लेल। आओर सबके लेल वएह होइ छै। अथवा दोसर जे छै ने, जे अहाँके तटबन्ध कहै छै, हम देखने लभी कहै छै ओहिठाम, तटबन्ध जे अहाँके पानि आयल ने तऽ रोकि देलक, रोकि देलक, बाहर नहि गेल नदीसँ। तऽ ओ सब नियंत्रणके काज अहाँके प्लानिंगेसँ होइ छै। जब बहुत देखलै जे बाढ़ि भेलै, तखने कहै छै की करऽके चाही। आ तऽ ओहन ओहन प्रोजेक्ट सब अहाँके प्लानिंग भेल, तकर बाद डिजाइन, तकर बाद कंस्ट्रक्शन, तऽ ओ ओ सब काज होइ छै। जी, जेनाकि नियंत्रणके बात केलियै, तऽ कतेक सफल होइ छै ओतुका सरकार कि जेना पूर्व योजना बनबैत होतै कि बाढ़ि एतै तऽ एहि महीनामे बाढ़ि आबि सकैए, एहिके लेल तैयारी तऽ करऽ पड़लै? एकदम तैयारी। इहो इहो बहुत बढ़िआँ क्वेश्चन। तऽ कहलहुँ ने, दू बाढ़िके लेल चाहे कोनो कोनो प्रकोप कहै छै, प्रकोप कहै छै, डिजास्टर के लेल अहाँके चारिटा चारिटा एरियामे ओकरा राखल जाइ छै, बुझलियै कि? तऽ एकटा कहै छै मिटिगेशन, मतलब जे प्लानिंग, हँ, आ तकर बाद अहाँके होइ छै कहै छै प्रिपरेशन, आ तकर बाद कहै छै रिस्पॉन्स, आ तकर बाद कहै छै रिकवरी। चारि फेज कोनो भी प्रकोपके लेल चारिटा होइ छै। तऽ मिटिगेशन भेलै जे बाढ़ि आबऽसँ पहिले की कऽ सकै छी, मतलब एक बाढ़ि आबऽसँ पहिले नहि, मतलब शुरुएसँ, शुरुएसँ पूर्व तैयारी। जलाशय बड़ा बड़ा टाइम लगै छै, ओ भेल। हँ, चाहे ककरा कतऽ घर नहि बनाबऽ दी, ई सब करी, भेल अहाँके मिटिगेशन। तकर बाद होइ छै प्रिपरेशन। प्रिपरेशनमे की छै, जखन अहाँ कहलियै ने प्रिपरेशन अहाँ सब कऽ देलियै, तैयो कखनो आइ काल्हिके क्लाइमेट चेंजके कारण आओर बेसी बाढ़ि आबऽ लगलैए, तैयो बुझै छै जे बाँध ओतबे पानि रखतै, तैयो अहाँ कतबो बड़का बाँध बना देबै, ताहिसँ बेसी पानि पड़तै तैयो आ तकर की करबै? तऽ ओहिके लेल अहाँके कहै छै फ्लड वार्निंग, एक दूटा सिस्टम छै, फ्लड वार्निंग सिस्टम, जे अहाँके बहुत अहूठाम देखैत हेबै, अहूठाम देखै छी फ्लैश फ्लड वार्निंग। तऽ दू तीन अहाँके सब सेट केने रहै छै, कतऽ पानि पड़लैए, कते बरफ खसलैए, कते काल गलतै, कते टाइम लगतै, ओहि हिसाबसँ अहाँके फोरकास्ट करै छै जे आइ एते पानि पड़लैए, 4 दिनके बाद ए एरियामे एते पानि एतै। तऽ अहाँके प्रिपरेशन भेल, वार्निंग देलक, आ तकर बाद मोनिटर करै छै, बुझलियै? आ ओहि समयमे यदि इभैकुएट करऽ पड़लै तऽ ओ इभैकुएशन सिस्टम छै जे कोन कोन जगहमे जायब, हरेक जगह, हरेक गामके लेल, हरेक सिटीके लेल। जेनाकि अमेरिकामे जे तैयारी करै छै ने, तऽ ओकर रिजल्ट केहन आबै छै? मतलब जाहि हिसाबसँ तैयारी होइ छै, ओकर रिजल्ट सुखद आबै छै या तैयारियो कहियो काल विफल भऽ जाइ छै? ओ विफल नेपालके सन्दर्भमे हम एहि दुआरे जोड़ऽ चाहै छी कि नेपालके सन्दर्भमे बात करी तऽ प्राय विफले देखल गेलैए। हरेक साल बाढ़ि अबै छै, हरेक साल हजारो लोग तऽ बेघर भऽ जाइ छै। ओहूठाम विफल। कोनो नया बात नहि छै, हरेक साल ई बात भऽ रहल छै। ओहूठमन सफल, देखियौ सफलता आ विफलता दुनू अहाँके कतहु सफल होइ छै, कखनो विफल होइ छै। 2005 सालमे अमेरिकामे देखने हेबै कटरीना, हरिकेन कटरीना आयल रहै आ करीब 1800 आदमी मरलै ओहिमे। एखन तक के सबसँ बेसी मृत्यु क्षति भेल भेल प्रकोप वएह वएह भेल छै। न्यू ऑरलियंस कहिके मिसिसिपी रह कहलहुँ ने, दुनियाके सबसँ नमहर नदी छै, ओहे ओहे बगलमे जाइ छै। आ आ तऽ ओ ओ बड़का बड़का तटबन्ध बनेने छै, बहुत बड़का, नहि रहलै, ओ टूटि गेलै। आदमीके कतबो प्रिपरेशन केलकै इवैक्युएशनके, टाइमे नहि रहै, तऽ ओहो ओहो विफल भेलै। तऽ विफलतासँ सेहो सीखै छै। हरेक विफलतासँ की की नहि भेलै तऽ ओ ठीक करै छै आ सफल तऽ हेबे करै छै जे। लेकिन लेकिन ई नेचुरल कहै छै, प्राकृतिकके केओ कंट्रोल नहि कऽ सकै छै, कखन कते पानि तऽ यहाँ कोशिशे तऽ प्रिपरेशन बहुत जरूरी छै। प्रिपरेशनमे सब आदमीके एजुकेट केनाइ बहुत जरूरी छै, शिक्षा देनाइ जे यदि आयत तऽ की करब, कतऽ जायब। तऽ ओहि हिसाबसँ अहूठमन नेपालोमे हम 1-2 सालसँ कनिक अध्ययन कऽ रहल, एक दूटा साथीसँ बतियाइ छी कि हमरा कनिक इच्छा अइ जे ओहिठाम जे सीखै छी कहूँ ओहूठमन शेयर कऽ सकी। तऽ हमरा एहि बीचमे पछिला 1-2 सालसँ एक दू आदमीसँ कॉन्टैक्ट भऽ रहल अइ। तऽ अहूठमन छै, अहूठमन कागजमे चाहे मिनिस्ट्रीमे रिस्पॉन्सिबिलिटी छै। आब इम्प्लीमेंटेशन वाला जे बात होइ छै जे की करतै, ओहिमे कनिक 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 मेहनत करऽ मुख्य काज पड़तै। तऽ उएह छै, लागू हुअ पड़लै। कागजेमे तऽ लिख कऽ तऽ नहि रहऽ पड़लै। नहि ओहिमे त्रुटि देखल जाइ छै। बहुत त्रुटि देखल जाइ छै ओहिमे। नहि, तऽ इएह बात हम कहऽ चाहै छी कि नेपालमे की देखल गेलै, जेना अपने कहबे केलिए कि कागजमे तऽ रहै छै, प्लानिंग बहुत नीक रहै छै, मतलब सुनऽमे बड़ नीक लगै छै कि ई करऽके, ई करऽके, ई करऽके, हरेक काज सब ने स्थानीय लेवल धरिमे बाढ़ि नियंत्रणके लेल ओहि जब समिति सब बनाओल जाइ छै ने, दैवी प्रकोप नियंत्रणके लेल नहि, प्रकोप कोनो भी भऽ सकै छै, सबके नियंत्रणके लेल समिति बनाबैके बात छै स्थानीय तह धरि। कतेक स्थानीय तह छै, बनेबे नहि करै छै। नहि तऽ हम ई बुझऽ चाहै छी अपनेसँ कि कागजमे छै, सरकारके नीति बहुत नीक छै, लेकिन ओ जे जखन लागू करऽके बात होइ छै तखन ओ नहि भऽ रहल छै। तऽ ओ अमेरिकामे तऽ एना नहि ने होइत। नहि, तऽ देखियौ, ओहोके इम्प्लीमेंट जेना जेना स्थानीय लेवल कहलहुँ, तीन टा स्टूल जे होइ छै ने, तीन टा कहै छै, तीन टा कोना रहै छै ने स्टूल, तीन टा कथी कहै छै, लेग, हँ, पैर होइ छै स्टूलके। तहिना बाढ़ि चाहे कोनो भी अहाँके एहिठाम जे केंद्रीय सरकार, स्थानीय आ प्रदेश प्रदेश सरकार, ओ तीनोके एक संग काज करऽ पड़ै छै ई सबमे, कियाकि सबके कनि मनि रोल रहै छै। पानि तऽ अहाँके खाली प्रदेश दूसर नहि ने शुरू होइ छै। पानि तऽ अहाँके उम्हरोसँ आओर उत्तरसँ शुरू होइ छै, कोन यानी कोन प्रदेश छै। तो ई पानि वाला प्रकोप वाला काजमे कोऑर्डिनेशन आ कोऑपरेशन बहुत जरूरी छै। जनकपुरमे बाढ़ि अतै, लेकिन बाढ़िके कंट्रोल जनकपुरमे नहि भऽ सकै छै। अखन तऽ एहन अवस्था छै कि जेना 2-4 घंटा पानि पड़ि जाओ जनकपुर तऽ डूबऽ लगै छै। तऽ वएह तऽ ओहिमे एक वएह तऽ की कयल जाय, तऽ एकटा खाली एकटा बात कहै छै। देखियौ, अमेरिका सब विकसित देश छै आ टाइम लगलै ओहूठमन, एखनो गलती होइ छै, एखनो करै छै। तहिना हमहूँ सब एहिठमन सिखबै आ हेतै, लेकिन कनि बेसी भऽ सकै छै। तऽ एकटा इम्प्लीमेंटेशनके बात ओहिमे कहै छै जेना एकटा तऽ की छै कि बाढ़िके खतरा प्रायः जतऽ नदी रहै छै ओकर अगल बगलमे बेसी खतरा रहलै। हँ, तऽ ओकर अगल बगलमे तऽ प्रिपरेशनके जे बात कहै छियै तऽ ने, एकटा तऽ भेलै ओतऽ बेसी खतरा रहै छै, लेकिन जतऽ शहर बा, जनकपुरेके बात करी, जनकपुर तऽ शहर छै, अगल बगल नदियो नहि छै ओहन बड़का, तैयो खतरा रहै छै। तऽ दूटा बढ़िआँ बात। एकटा एकरा एहिसँ हम लिंक करऽ चाहै छी कि शहरीकरण जे हिसाबसँ भेल छै, हँ हँ एकरा अपने केना के लिंक करबै जी? बहुत कहलहुँ ने, दूटा बात छै। पानि बाढ़िके कारण दूटा होइ छै। एकटा पहाड़, मतलब शहरसँ बाहर पानि पड़ल बहुत दूर, कहलहुँ ने, जते बड़का अहाँके ओकरा कैचमेंट एरिया कहै छै, जते एरिया छै नदीमे अबै छै, तऽ जते बड़का कैचमेंट तते अबैत अबैत पानि बहि जाइ छै। तऽ बेसी पानि पड़ल तऽ पानि नदी कैपेसिटी पानि बाहर चलै छै नदीसँ, तऽ बाहर बड़का बाढ़ि ओहिसँ आयल पानि। हँ, आ दोसर बाढ़ि अबै छै, जेना जनकपुरमे कहै छियै, जनकपुरमे जे पानि पड़ै छै तऽ कतहु पानि पड़ै तऽ नदीमे जाय पड़तै ने, तऽ नदीमे जाके रस्ते नहि छै। ओकर लोकल कथीके लोकल ड्रेनेज कहै छै अंग्रेज। कहलहुँ ने, एकटा नदीसँ पानि आयल, ओ बाहर ओ बेसी कनि बहुते बहुत पानि आबै छै, बहुत कहब कोसी तोसी और देखै छियै जनकपुरमे ने। नाला सब तऽ बनायल गेलै पिछला समयमे, लेकिन निकास नहि छै। निकास नहि। निकास के जे ड्रेनेज के बात होइ छै, ओ एखनो पूर्ण रूपमे नहि भऽ सकल छै। केना हेतै? कहलहुँ, एहिठामके ओहे एक्चुअली ओहो तऽ ओहिठमन आब एहिठमन जाहि शहर में नाला बनि गेलै, ठाम ठाम में नया नया नाला सब बनि गेलै, लेकिन ओ जेतै कतऽ पानि से अखन धरि ठीकसँ नहि काज भऽ रहल ओहिपर। जी, वएह काज नहि भऽ रहल छै, कनि ओहिमे ध्यान देबऽ पड़तै। ओहिमे ओहिमे हम कहब ओहिठमन की होइ छै, एहिठमन तऽ हमरा तऽ जानकारी नहि अइ, लेकिन ओहिठमन कोनो भी जगहमे शुरुएसँ बहुत लग जखने अहाँके टाउन होबऽ लगलै तऽ अहाँके 50 सालके प्लानिंग प्लानिंग डॉक्यूमेंट होइ छै, अहाँके स्थानीय लोकल बनबै छै 50 सालमे हम कथी कथी, हमर कतऽ कतऽ डायरेक्शनमे हम कथी कथी करऽके छै, कोन एरियामे घर बनतै, कोन एरियामे कारखाना बनतै, कोन एरियामे बिजनेस बनतै, कोन एरियामे पार्क बनतै, सब जोनिंग कहै छै, कोन कोन एरिया। हँ, ओहिके अलावा अहाँ नहि कतहु बना सकै। यदि करब तऽ अहाँके नगरपालिकामे जाकऽ काउंसिल बोर्डसँ स्पेशल वेवर लेबऽ पड़ै छै, अहाँके अपील भऽ सकै छै। तऽ ओ 50 साल पहिले बनेने रहै छै, तऽ ओहि हिसाबसँ कतऽ ढल बनतै नहि, जाहिठमन ढल नहि छै, जाहिठमन नाला छै, ओहिठमन बनाबे नहि देतै घर, परमिशन नहि देतै। तऽ ओ सब सबसँ पहिले ओहिठमन घर बनाबऽसँ पहिले एकटा तऽ भेलै दैविक प्रकोपके कोइ रोकि नहि सकै। हँ हँ। आ दोसर छै कि न्यूनीकरण कयल जा सकैए। आ कतहु ने कतहु शहरीकरणके बात केलियै अपने, जेनाकि व्यवस्थित शहरीकरण नहि भेलाके कारणसँ सेहो बाढ़िके समस्या आबि रहल छै आओर बढ़बे करतै, कियाकि हमही 30 बरसमे कहलहुँ ने, हम 2038 सालमे एस एल सी पास केलहुँ, 1980, कतेक साल बहुते भऽ गेलै, 1980मे पास केने, देखियौ तऽ 41 साल भऽ गेलै। ओहि समयमे जनकपुर बहुत खाली रहै, खाली रहै एकदम। एखन आब अबै छी तऽ हमरा हमर काका सबके घरो नहि हमरा ताकल हैत, कतेक सबठाम घर बनि गेलैए। तऽ ओहि समयमे की रहै तऽ अहाँके खाली जगह रहै, तऽ की होइ छै तऽ खाली जगहमे कनि पानिओ रहऽके रहै छै, तऽ नहियो ककरो बाढ़ि तऽ पानि रहऽके जगह भेल। आ जमीन जे रहै छै माटि, तऽ अहाँके माटिके अन्दर पानि सेहो चलि जाइ छै। आब अहाँके भरि गेलै जमीन, आब कथी छै, कंक्रीट भऽ गेलै, तऽ कंक्रीटमे तऽ पानि नहि जेतै, ओ तऽ आओर बढ़ि गेलै, दू दू टा भेलै। पहिले जाहिठाम पानि रहै ओहो भरि गेलैए, तऽ पानि अहाँके जमीन इंस्टेंट निकास चाही, एकदम निकास तुरंत दू के चाही बड़का। दोसर हमरा सबके जाहिठाम छी ताहिठाम अहाँके बनाबे नहि दै छै, ओहिठाम कहै छै यदि तो बनेबही, जेना अहाँके एहिठाम बड़का कारखाना कतहु बुझू जे बड़का कारखाना बनेलकै, तऽ एखन बिना कारखाना बनेने एखन खेत हेतै चाहे कोनो जमीन हेतै, ओहिमे पानि जे पड़ै छै तऽ कनि जमीनके नीचा जेतै, कनि कम पानि बहतै दोसर ठमन। तऽ ओहिठाम कहै छै जे तू बनेबही तऽ आब जे कंक्रीट देतै तऽ पानि तऽ आओर बढ़तै, फास्ट जेतै। तऽ कहै छै बड़का छोटका एहिठमन अथी करही अपने, कहै छै डिटेंशन पान कहै छै, पोखरि जकाँ, जे ओ अपने प्रॉपर्टीमे जते पानि हेतै ओ अपनेमे रखी, ओहिसँ फाजिल नहि पठाबऽ सकै छी। तऽ बहुत नियम सब छै, बहुत घरो कोइ बनाबै छै तऽ ओ मॉडिफाई करऽ नहि दै छै, नहि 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 करऽ दै छै। तऽ ओ सब अपन निजी घर छै, अगर मॉडिफाई करी तऽ ओ जे परमिशन शायद नहि भेटै छै अमेरिकामे। नहि, यदि अहाँ घर अइ अहाँके जहाँ जमीन अइ, जाहिमे कि अहाँके नक्शामे लिखल छै जाहिमे बाढ़ि आबऽके सम्भावना छै, ओहिसँ बाढ़ि किछु नहि कऽ सकै छै। नहि, तऽ ओहिठाम की कहै छै जे बाढ़ि कते 2 फीट पानि औतै रहै छै, तऽ कहै छै अहाँ 2 फीट ऊपर बनाउ, सीधे नहि बनाबऽ देतै, लेकिन अहाँके निचलका रहतै ने, कहतै अहाँके ओहिसँ ऊपर बनाउ। आ कते कते ठाम जाहिठाम बहुत बाढ़ि अबै छै तऽ नहि बनाबऽ दै छै। तऽ ओहू ठाम हेतै। देखियौ अजय, ई अहाँके हमर सबके अब कहलहुँ ने, जाहिठमन शुरू भेलै कहै छै रोटी कपड़ा मकान वाला बात, जाहिठमन अहाँके घर खायके से तऽ खायके रहऽके आ पहिरऽके ई बेसिक बेसिक जरूरत छै सबके, बुझलियै ने। हमरा से अध्ययन बुझाइए। तऽ हमसब तऽ एखनो बेसीसँ बेसी पॉपुलेशन ओहीमे ने लागल छी यौ, जे सबके दू साँझ खाना केना हेतै, कतऽ रहतै, कतऽ सुततै आ कथी पहिरतै। जा तक ओ नीड नहि हेतै पूरा ताबे तक पानि कतऽ जेतै आ कथी कहै छै, कनि बैलेंस करऽ पड़ै छै कि ताहि दुआरे एक्सपेक्टेशनो अहाँके कनि ध्यानमे राखऽ पड़तै ने। जब उम्हर खाना पीना रहना वाला तऽ भऽ गेलै। अगर अपने के सुझाव दिअ पड़े अतुका सरकार के कि की की करऽ के चाही, बेसिक 2-3 टा बात जैसे कि एहि पर काबू पाओल जा सके बाढ़ि पर। पहिले सरकार के आब करबो करै छै, बाढ़ि सबसँ नंबर 1 प्रकोपमे हरेक साल होइ छै, ई आब पहाड़सँ अबै छै, तऽ ई अहाँके टॉप प्रायोरिटी जे बाढ़िसँ जते क्षति होइ छै नेपालमे आ तते हमरा नहि लगैए आरो कोनो प्रकोप सब होइ छै। तऽ ओ ओहिके लेल नम्बर वन प्रायोरिटी बनाबऽ पड़तै ओहि ओहि एरियामे। आ केन्द्र, स्थानीय आ आ केन्द्र, प्रदेश आ आ स्थानीय फेरो कहलहुँ एहि दुआरे कि बाढ़ि एहन छै, पानि छै जे पानि अहाँके बाढ़ि अबै छै नीचा, पानि पड़तै ऊपर आ बाढ़ि अबै छै, क्षति होइ छै एहिठमन। ताहि दुआरे ई आओर कनि समस्यावला भए जाइ छै। तऽ बाढ़िके कम करऽ लए ओतऽ कंट्रोल करऽ पड़तै। एहि दुआरे केन्द्रीय सबके बहुत इम्पोर्टेंट रोल छै एहिमे, हेल्प करऽ लए, पॉलिसी बनाबऽ लए आ तकर बाद स्थानीय। तऽ तीनू लेवल पर कोऑर्डिनेशन एकटा भेल। हँ, जे पॉलिसी जे बनबै छै ने तऽ तीनू लेवलके इन्वॉल्व होबऽ पड़तै जेकि इम्प्लीमेंट भऽ सकै। दोसर, हम अपन लेवलमे बात करै छी जे कमसँ कम आइ काल्हिके टेक्नोलॉजी तऽ बढ़ि गेलै, बहुत पढ़ल लिखल बहुत बड़का फर्म सब ओहोठाम छै। जेना हरेक नदी छै, कहलहुँ ने जलायद नदी छै चाहे ओ नदी छै, बहुत आसान तऽ नहि कहब लेकिन कनि मेहनत अहाँके कहि सकै छी कोन कोन एरिया अहाँके बाढ़ि जे अबै छै ने नक्शा बना सकै छी। तऽ ओहिसँ कमसँ कम आदमीके आइ काल्हि तऽ कम्प्यूटर ऑनलाइन धऽ देतै जे ई ई एरियामे बाढ़ि आबैके सम्भावना छै, तऽ आदमी सब कम कोशिश करतै जे ओहिठाम नहि बनाबी चाहे ओहिठाम नहि कीनी, ओ खेते खेतिए रहऽ दियौ। खेती खेतीमे करतै, कनि काल दू सौ तऽ पानि रहतै चलि जेतै, खेती अहाँके फेरो करतै। घर जे रहतै, आदमी रहतै नहि ने मरतै। तऽ अहाँके अवेयरनेस एकटा मैप दियौ, हैजर्ड मैप कहै छै, जेकि अहाँके रिस्क कोन कोन एरियामे रिस्क छै, ओ हमरा लगैए जे ओ बहुत नीक रहतै। कमसँ कम एजुकेशन, हँ, जे आदमी तऽ बुझतै नहि। आ तेसर वार्निंग सिस्टम जे कहलहुँ ने, वार्निंग जे कि प्रिपरेशन सब साल अबै छै, सब साल अबै छै, कोसीमे हो चाहे कमलामे हो, सब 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 साल देखै छियै। तऽ प्रिपरेशन वार्निंग सिस्टम जे एना एना होइ छै, जेकि आदमी नहि, बड्ड आदमी मरै छै यौ। 2-3 दिनके वार्निंग आरामसँ भऽ सकै छै टेक्नोलॉजी लगा कऽ, जेकि अहाँके वार्ड आइ काल्हि टी वी भऽ गेलैए, ई अथी भऽ गेलै, ई ईमेल भेलैए, ऑनलाइन। तऽ एहि चीज पर ध्यान दिअ पड़लै जी। आब कनि सन्दर्भ बदलै छी। अपने जेना एन्टा जे मधेसीके हितके लेल ओतऽ स्थापना कयल गेल रहै एन्टा, तेकर संस्थापक सदस्य अपने सेहो छियै। की छै ओ एन्टाके अवस्था, अखनके वर्तमान अवस्था की छै, कतेक काज कऽ रहल छै? तऽ जाहि समयमे एकदम पहिल बहुत बहुत बढ़िआँ काज कऽ रहल छै। तऽ हमसब जे कहलहुँ ने 2005 सालमे ऑफिशियली खोललियै, तऽ 15 सालमे बहुत चेंज भेलैए। हमसब जहिया रहि गेल, हमसब 1991 91मे गेल रही, हम 2-3 आदमीके चिन्हियै पूरा जनकपुर जैसे एकटा मुसद्दी मल्लिक नाम सुनने रहियै जे ओ गेल छथिन, एकटा आओर केओ रहथिन, ओ शाहजी, सुखदेव शाह, 2 आदमीके नाम सुनने रहियै। तऽ ओहि समयमे खोलना, ओहि समयमे हमर सबके अंटाके काज रहै जे नेटवर्क बढ़ेनाइ, जे जते से मधेसी सब छै ओहि देशमे एक दोसरके जानी, एक दोसरके हेल्प करी, आ तकर बाद ऑफकोर्स अहूठमन हेल्प करी। एहि बीचमे 15 वर्षमे अहाँके बहुत मधेसी सब डी भी लॉटरी से पढ़ि कऽ आ पढ़ोके बहुत बहुत आदमी गेलखिन। तऽ आब कनिक पर्पस कनि एक्सपेंड भऽ रहल छै। ओहो ओहिठमन पहिले आइ ओहि समयमे आब देखबै होली होइ चाहे छठि होइ चाहे दिवाली होइ कि ई कथी कहै छै, सब चीज भऽ रहल छै ओहिठमन। अमेरिका में रहि रहल मधेसी सबके लेल ई काज करै छै, काज कऽ रहल मुख्य रूप से कथी छै एकर उद्देश्य, की की काज, केहन टाइप के काम सब करै छै? तऽ अमेरिकामे तऽ इहे छै जे कहुना कऽ हमर सबके संस्कृति जीवैत रहै अमेरिकामे। हँ, जे हमसब तऽ जे छी 20-25 वर्ष रहल, आब रहै छी ओहिठमन, याद अबैत रहै एहिठमन, आ तऽ ओहिठमन रहिकऽ आदमी सब सब मिल कऽ या छठि पूजा होइ चाहे दिवाली होइ चाहे होली होइ, एहिसँ अहाँके सद्भावना बढ़ै छै, एक दोसरके कॉन्टैक्ट बढ़ै छै, मनमे कनिक खुशी होइ छै जे भाइ अपन देशमे नहि छी तऽ ओ ओ ओ ओ अहाँके मिनिमम भेल। बुझलियै कि बच्चा सब जे छै ओहिठाम जे जन्म लैए ओ सब जखने इसकुल जाइ छै, ओहिठाम इसकुल जा तक नहि गेल ता तक तऽ जे सिखेबै से बुझलहुँ कि मैथिलियो बाजत, हँ चाहे मैथिली बजबै भातो खायत, आ जखियासँ इसकुल जाय लगै छै तऽ खतम, मैथिली बजनाइ खतम, ओ स्कूलके प्रभावसँ आ पिज्जा बर्गर खेनाइ शुरू, बुझलियै, झगड़ा करैत रहू। आब ई समस्या छै, समस्या छै। तऽ ई सब भेलासँ ओकरो सबके कनि होइ छै जे भाइ ई सबके कनि ओकरो सबके कनिक भेलै। तकर बाद बहुतो आदमीके अहाँके जरूरत कखनो इमरजेंसी पड़ि जाइ छै तऽ हमसब हेल्प करै छी ओहिठमन। हँ, आ ककरो किछु चाही तऽ ओहो हेल्प होइ छै। लेकिन अहूठाम बहुत काज भऽ रहल छै। अहूठाम अहाँके जेना एखन जे छथिन अपराजिता, अपराजिता मिश्रा झा छथि प्रेसिडेंट, आ हम तऽ मेम्बर छी, एखन एक्टिव नहि छी अपर अथीमे, लेकिन बहुत काज सब देखै, जेना कोरोना वायरस भेल रहै ताहिठाम बहुत हेल्थ शिविर सब करेने रहथिन। एहिठाम देखने रहियै जनकपुर वुमेन डेवलपमेंट सेंटरमे मिथिलाके आर्टके बढ़ाबऽके लेल ओहिठाम एकटा प्रतियोगिता करेने रहथिन। एखनो ऑनलाइन कोरोनाके कारण तऽ नहि इन पर्सन नहि भऽ सकै छै, तऽ वर्चुअल वर्क अथी कर कम्पटिशन आ वेब कथी कहै छै प्रैक्टिस करबै छथिन, देखाबै छथिन, तऽ ओ सब काज कऽ रहल छथिन। ई अन्त अन्तमे सेहो चलि आयल छी आ कोरोनाके सन्दर्भ अपने कहबे करियै तऽ कोरोनाके की छै, ओ तऽ अमेरिकामे जाहि हिसाबसँ कोरोनाके बात करी तऽ बहुत क्षति भेलै ओतऽ, ओहि समय शायद अपने ओतहि रहियै। हँ, ओहिठाम रहबे करै, ओ एखनो छै। सबसँ बेसी क्षति विश्वमे ओतहि भेल, सबसँ बेसी डेथ छथिन, मरलै ओहिठमन। बहुत आश्चर्यके बात छै, हमरा कते आदमी एहिठाम पुछलकै कि जे बहुत आश्चर्यके बात छै अमेरिका सन विकसित देशमे ई किया भेलै, आ ई ई ई सोचऽवला बात छै। सेहो हमरा हमरा विचार, हम तऽ ओहिठाम रही, दू तीन टा बात भेलै। अहाँके इलेक्शन ईयर रहै, बुझलियै कि इलेक्शन जखने ईयर हो ओहूठाम इलेक्शन जखने होइ छै तऽ बहुत अहाँके एक साल तक चलैत रहै छै, चलैत रहै छै इन्फॉर्मेशन, मिस इन्फॉर्मेशन। एहि पार्टीके होइ छै किछु बढ़ा कऽ कहि देबै जे ओ हारि जेतै वोट, हेतै ओकरा होइ छै जे कनि कम कऽ देबै तऽ वोट बेच जायत, तऽ ओ एकटा बड़का रीजन कारण रहि गेलै। सरकार काज ठीक से नहि कर सकल, मैसेज ध्यान देलकै इलेक्शन पर। हँ, ध्यान रहै जे केना इलेक्शन जीती। तऽ मिस मैनेजमेंट इन्फॉर्मेशन दू किस्मके अबै, एकटा कहै छै कोनो बड़का बात नहि छै, आ एकटा कहै छै बाप रे जुलुम भऽ गेलै। तब आदमी सबके एकटा मैसेज अबै छै ने तब ने तऽ तऽ आदमी आधा आदमी कहै छै कोनो बड़का बात नहि छै, आधा आदमी कहै छै ठीके छै। तऽ एकटा ओ भेल। आ दोसर छै जे अमेरिकाके पॉपुलेशन जे छै ने ओ बेसी आदमीके नहि बुझल छै। तऽ बेसी आदमी जे मरलै से अहाँके 65 एबव, जकरा कि कोनो बीमारी ओकरा कनि इम्यून सिस्टम कमजोर रहै या तऽ कोनो बीमारीसँ, तऽ अमेरिकाके ओल्डर कथी कहै छै वृद्ध पीपल भेल, जे ओल्डर जे ज्येष्ठ नागरिकके पॉपुलेशन जे छै बहुत छै ओहिठाम। 80 से लऽ कऽ 100 वर्ष तकके आदमी दुनिआसँ सबसँ बेसी छै ओहिठाम। तऽ कोरोना जे रहै तऽ बेसी अटैक ओकरे ओकरे कर, तहूसँ अहाँके ओहो एकटा एकटा कारण। आ तेसर कारण छै जे ओहिठमन जेनरली इम्यून, जेना एहिठमन देखलियै ओहूठाम भेलै, चाहे इंडियामे बेसी आदमी आदमीके डेथ पर मिलियन जे भेलै ने वायरस कनि कम छै नेपाल देश चाहे इंडिया देश, ओहिठमन बेसी। तऽ एकटा हमरा हम ई हम तऽ डॉक्टर नहि छी, हमरा लगैए जे इम्यून सिस्टम जे छै ने, जेना अपने कहबे गेलै पिज्जा बर्गर के बात। हँ हँ, पिज्जा अपन सब कनि रहै छै एहिठमन बच्चामे से, तऽ इम्यून सिस्टम हमरा लगैए हमरा सबके कनि बेसी छै। ओहिठाम बड़ा खाइत खाइत सुकुमार सब छै तऽ कनिक भऽ जेतै से इहो कारण भऽ सकै छै। जी बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद, हमरा मौका देलहुँ आ बड़ा खुशी भेल, thank you. दर्शकवृन्द, ओ छलथि ललित झा, बाढ़ि नियंत्रण तथा व्यवस्थापन के जानकार। ओ अमेरिका में करीब 3 दशकसँ एहि क्षेत्रमे काज कर रहल छै। हुनकर अनुभव नेपाल के लेल कतेक सहयोगी भऽ सकै छै एहि विषयमे चर्चा करै छलियै। आ एकर संगे कोरोना लगायतके विषयमे तऽ एन्टाके विषयमे सेहो हुनकासँ चर्चा केलियै। बेस तऽ नमस्कार।